नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। छै कतौ बुढ़वा कथा कते दूर छै भैया, देखी ई तऽ बड़का मजरेटी में बैठल छै, तब कतऽ से भेटतै? ई तऽ चौफार पे आप आबि कऽ बैठल छै। या बा हेरो या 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 ए ता सब वाला सब कतऽ गेलै? लाउ ने एक केहन छौ कका समाचार? ठीके छौ बा बुढ़वा के, हमरो के खेलब छोड़ पीलब छोड़ छियै। हम कहै छी चलू ने, कथी लए देखा चिन्हार करै छी चारि गोड़ हमरो बाप पुरखा के इज्जत के लीलाम करबा। तोहर बाप पुरखा के इज्जत है कते? देखी तऽ कथी लए कोन इज्जत? चलू ने बाबू, हम की करी छै एकरा बाप पुरखा के नाम लेलियै छै ना। यौ समधी ओना नहि बजियौ, बुझलियै ने? जे बात छै से बात करू। कतऽ जेबै? खाला खाना खा के आयल छियै एहिठिना, ताश खेलै लए, तऽ खाना की खेबै? जाउ ने कने खाय लेब। है तेरी के ना, तोर बेकार आदमी अच्छा छै। सुनू, हम। अरे बौ एकटा बात कह तऽ नीक बात कहै छियौ, बुढ़वा के एक तऽ कोइ नहि छै बेटा बेटी, कहीं ने मानि कहीं लिअ जाके छै। एहि दुआरे कहै छियै सबके मिला कुछो जुला नहि कहलियै एगो। से की सब सब कहबै? पर है दोनो यहाँ के ना। नहि नहि से बात नहि, हम अपना मना बुझै कहै छी छियै यौ। सब। ए तऽ टोल समाज में के नहि बुझै छै तऽ तोहे स्विच ऑफ करबह? हाँ, बाजा भाना बाजै छै। गरम खेलना के सार नहि छै, के नहि बुझै छै? हाँ? ताहि दुआरे एहिठिना एकरा कने मिला जुला के राखबही, बहुत तोरा नीक बात कहै कुछो छी। नहि कहै छियै गो, तोर हाथी पर राखने रहै छियै, कुछो से कुछो खातिर ई हरमाद उठा के राखि दै छै। तब ई नहि ने भेल समधी उचित बात। दूध गैर गाय के ने लथार सब ई। आ हम कोन दूध उगेरै छी? ए हम कोन आ देखिए अपना पर तुरंत तऽ हाथ फोन दै छै। लेबै ककरा? नहि तऽ बात हम कोनो खराब कहै छी? हम कहै छी कहि भी खराब। करतूक छै, हम यहाँ दए नहि कहै छी। यहाँ तऽ छुच्छे देह नहि होइल छियै यऽ, एहिना तऽ कुछो लए कऽ नहि आयल छी, जे आयल अहाँके घर पर यऽ। हँ से कहाँ कहै? यहाँ कहलियै एक कट्ठा गोरा खेत बेच लेबै। हँ हँ वएह बात तऽ कहियै ने अहाँके, अहाँके जमल कहै बच्चा लए गप अहाँ की कहियै। चाहै छियै? एक कट्ठा गोहा खेत बेचबै तऽ हमरा सब बाप गन्ना रखी से लिअ। कए देबै बेच कऽ, आ बुझै गेलियै ने बात उठना से। ओना नहि करियौ समधी, हे मिलान जुलान कए के रहू ओहिठिना, बुझलियै? आब हम फैल से कहै छी हमरा बात आब। एकर बात नहि बुझे, एकर माय जे छै ने एक नंबर के बदमाश, बाप फैल ठीके छै ने, एकर करै छै खेला, कहै छै कि सौंसे बकरी छागर खा गेलही तू हमर माय। आब सुनू, मानि लिअ कहै माछ छियै की खेबै? सब परिवार एके रंग रहै छै यौ। की अहाँके कहै छी छोड़ि देला? माछ छोड़ि देलियै, नहि खेबै माछ। चलू ने, माछ छोड़ि देबै तऽ यहाँ खतम भए जेबै। चलू ने, कथी लए? नहि खेबै हौ। गोर लागै छै, सबटा समाज सब बैठल आ छै, ई की कहब? समाज सब हमरा खिबै वाला छै ने माछ कह। चलू ने, ओहिना होइ छै जे जाउ, जाउ जाउ समधी जाउ खाय लेब जाउ। चप्पल छै बाते नहि बुझैत रहै छै, तेहन आदमी छै ने। जाउ जाउ कने खाय लेब समधी जाउ। बुढ़िया के एकरा एको मिनट नहि पटै छै काका। ओहिना होइ छै समधी, की जे करबै? हमे की कहै छै जे समझी नहि हेतै ने। हँ हँ एक चालू ने, की करै छियै ने? हँ, कर की बाप कहै तुरंत हाजिर हेतै। छोड़ू ने, ओहो बूढ़े छै अहूँ बूढ़े छियै, बुझलियै ने? ओहिना होइ छै, जाउ खाउ गे, जाउ जाउ की समधी खाय लेब। करतै एकर बाप? हमरा खाय लए जेबै आब छै टेम खाय के। टेम रहै छै, कोइ नहि अंगना मे खेना छै। तब तऽ मन हैया नहि खाय। सौंसे लोहिया माछ ओहिना छै। लिअ आब अहाँ खातिर सब रुकल छै तऽ भेल, जाउ खा लेब जाउ। चलू, अहाँ आरके नहि जेबै? हँ हँ जाउ ने। चलू, हमरो खा लिअ सब तब। अच्छा ठीके छै, चल एहि आबै। सबके झुमबे नहि करै छै, कंठी बान्हने छै, नहि देखै छै। भैंस लगै छै दुआर पर, से गाय नहि देखलियै दुआर पर? भैंस की करै छै? गाय लगै छै, जे गाय लगै माछ हेतै से भैंस हेतै। अच्छा यहाँ लिअ, माछ अमृत छियै, लेकिन अमृत दूध भैंस दैये। के दूध होइ छै 25-30 टका। चलू ने भाई, बड़ा लेकिन यहाँ बजे ये जाउ, जाउ। ओहि चौक पर के कहलक ये बात बुझबे ने करै छै, करोट ना आबि कऽ बाप बैठ तऽ जाइ छै। तोहर बाबू सब टाका मुड़ी खा गेल हेतऽ। कहै छै माछ खेलो नहि छै तऽ कहै छै छोड़ियो देबै माछ के, मुड़ी पर ध्यान देने रहै छियै। आ कहै तऽ छै अहाँ खाय लए चल। भोरसँ छुट्टी है, खाइयो तक के छुट्टी नहि दै छै। ककर पंचैती, एकर पंचैती, ओकर पंचैती, की करबै? कतऽ कतऽ असगर हम भूखसँ औना जाइ जे। हँ खाली चाय हम अङ्गनोमे ओ सब नहि खाना छै, जाबे खेबै नहि ताबे खेतै केना? सीताराम सीताराम छै। ककरो अङ्गनामे देखै छियै ने बुढ़िया छै ने कनिया छै। कोना गेला कनिया? कथी भेलै? लाबऽ खाना खाइ लए लाबऽ। कथी? खाना खाइ लए लाबऽ ने। 12 बजे गेलै पंचायती करके हमरा टेंशन भए गेलै लोग खाली जगह ना, पर ना, बैठतै। चाय आ खाली चाय चाय बैठे वाला लाबा एकटा भोर से टेंशन नहीं टेंशन है तेरी के खेतो उछड़ा गेलै कि नहीं गेलै खेतै की भेलै से खा लेतै भेलै की से ई कोनो बात भेलै कोना गेला की नहि छै घरमे कथी लए छुते थारी देलक एना नहि छै कुछो नहि घरमे कथी लए नहि छै से भनसा केना छ ने नहि केना दुनिया के राजकाज तोरा लए के फैर गेल छ राजकाज से छुट्टी रहतै तहन खाना पकेबै कथी करै छ एक एक तो गोबरो उठबै छ माल के नहि तऽ भैंस के के एकटा बात कहै तऽ के करै छै अंगनामे काम से बुढ़िया करै छै हाल से तऽ बुढ़िया अंगनामे बीक सारा बात बजैत रहै छै तो बुढ़िया बीक समय बात बजे तऽ काम करे तोरा नहि कहता कथी छियै ई? तऽ हम नहि खेला चलै छै खेला अंगना मे तऽ हम गेल छै कतऽ बुढ़िया ओहिना खेला चलैत रहतै आओर चलतै यौ बुढ़िया जेना हमरा बाप जेहन जेहन बात करतै ने ओहिने तोरा बाप के कर्जा भरना छै ना हैं ओहिना हेतै काम न धंधा सब किछु गेल छै कतऽ बुढ़िया ओकरो दिमाग खराब कए देलक कोन पंचायती में गेल रही पंचायती में तो हम जाइ छियै भोर से तू कोन पंचायती में गेल रही कोन पंचायती में गेल रही खाना नहीं बनल छै घर में बनल छै हम धान लागै छलियै तो धान लागै छलै तऽ छुछे थारी आनि कऽ देल गेल ना ओकर बाप के नौकर तऽ हम नहि छियै हैं केना कऽ छुछे थारी देलकै हम अखनिये से छियै रौद उगल तखनिये से छियै ओही ठिना धान लारै छी तू धान लारै छी खाना नहि बनल छै खाना बनेना छै बनेना छै खाना तोरा खाय ले नहि देबो हम ककरो नहि खाना जाबत तक हमर बाप नहि खेतै अंगनामे माछ भात तोहर बाप ताबत के तक नहि देबो। तोहर बाप के जिम्मेदारी नहीं चलै छै एहिठिना जकरा जे करै छै से कर तोहर बाप के घर नहीं छै ई कि पहिलुकवा नहि छियै जे हेप लै छै सब या बोझ लै छै तोहर बाप के ई जिम्मेदारी नहीं चलै छै एहिठिना। कोना करबै तू नहि देबे खाय लए तऽ तू नहि देबे खाय लए भात दालि तू नहि खा सकै छी यौ बाबू, खाय दे, खाय दे, खाय दे। खाय लए खाय लए नहि दे सकै ककरा खाय देतै बैठ ना कतऽ गेल छी ककरा खाय लए देतै ई भूखले छै एगो नहि देतै खाय लए ककरो नहि देतै खाय लए। नहि पाइ दे, खेबै तऽ बाबा से लाबै छै। नहि खेतै तऽ लाबै छै कथी उठा खेबै कहै छियै। तऽ जाउ ने तू जाउ ने जतऽ छी ततऽ जाउ ने जाइ ने, जाइ छियै तऽ पकड़ि कऽ कथी दिमाग खराब कए कऽ छोड़ि देलियै अहाँ कथी लए नौटंकी बाबू करै छी घरमे की छै ये खाना खाय लए मांगलियै छुछे थारी तक जब तक हमर बाप नहि खेतै अगर बाप जिम्मेदार छियै राष्ट्रपति छियै ये प्रधानमंत्री छियै ये महीना पहिले पूजा एकरा करऽ न दही बाबू रुसल छै एगो से 12 से हम नहि खेबै, हम खाय हम जाउ ये ने खेबै। जेबो करू ने सरकार जेबो ये करू, अहाँ खाय बालू। तब हम खाय से खेबै। जान से गेल छै ओकरा संग हटै के अरे तोरा सबके तऽ कहै वाला नहि छौ 10 गोवा में कतौ बोले के मुँह राखै छी गा तू नहि खेलता हमरा ककरो खाना नहि मिलतै बुझली अलग बुझबा के तऽ ठीक भेल खावा हटा जा दे गए तोरा के अपन घर के बात कथी ले एक रति तोर के मिला के नहीं राख सकै छी मिला के- तहिना बाप तहिना माय तहिना ससुर केना केना होके जीबै गा रो राम खाना सुन सौंसे टोल में के ने बुझै छै जे ई बेटी के घर बताना खाइ ओ छै सब जानै छी तऽ सब जानै छै ते एकर से पछाड़ी नहि खा कथी नहि खेबै? के खाना खाइ छै खेबै ने देबै। 5 टका दहेज में देना छै आज हमरा के नहि ने छी। हमरा नहि ने छियै। गैन के देना जा, छै जा, हमरा तेरी में बियाह शादी में गैन के देना छै अरे जाइयो भाई ना जाइयो नहीं घर छूट जेतै हैं? के नहि लिअ, यदि हम ज्यादा बात नहि, पर नहि, लिअ, लिअ, घर आ, घर आ, लिअ। के चोर बस तेरी में नहीं तऽ चोर बस चोर दिमाग खराब कर दे छै चोर बस ये बोलता को उन्नैस बीस हेले चाहे छै धर्मो अपने बापे छै की बेटिए छै तोर के सब बड़ा खो हम ही नहीं खेबै हम ई नहि खेबै, हमरा तेरी कथी कथी खेबै हमरा तऽ सफाइ मे कथी नहि करै छै कथी हुलकै छै जहिया से एहिठिना आबऽ लगलो तहिया से रुइया लाज भए गेल। देखी ए देखी फिर के ले देखा ने से बाप एना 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 करैत रहै छै। एकर दुनू समझी के बात छै बात नहि ने अच्छा छै सुन ने कहै छै एकेटा कुर्ता देलक देखैए गेलियै लड़किए देखै गेलियै ई समझ लिअ। कथी हो ना, मन कथी हो? उ तऽ शादी के नटीन छेबे करलै। एक सौ नटीन मरलै दी, एकटा नटीन जनमलै यऽ। बाप रे आ ई कोन पाबिन छै जे बेटी घर में धन छै ई जे छै ई जे कहै छै टाका लेने रहै 8 लाख 8 लाख हमरा देने रहै उ लेने रहै से हम देखने रहियै एक टका बंदा यहाँ रहू न बाते ना, तू नहि खेबही तऽ खा। खाले पील शरीर छै। आ ई की छै? नहि से कहै छै हाफ। नाइन्टी फाइव इयर्स हो। नहि नहि नहि, से पैंसठ बात छै, सतना के छै मे छै काका तक। जरा लगै छै नून मरचाइ पीस पीस खाइ छै। सत्तो के धरे से सत्तो समझी। सकबे हमरा। अहाँके गोर लागि के कहै छी। सकबे हमरा। कहै छै के बहुत हमरा। अहाँ अथी रहबै तऽ इज्जत से रहू। कोन इज्जत? नून रोटी जे भेटैए घर मे खाउ। ई जे कहबै हाथ लगा हम छी रहै छी, अहाँ कहै छै हम जाइ छी। एना सुनि लिअ तऽ। की कहै छै की तू? करलहा मुर्दा सरलहा मुर्दा के उखाड़ै छै से हमरा कहू। एहिमे कारण हम की भए गेल? एकटा बात यहाँ के हेरो कुर्ता किने के औकात रहे। रह न बाबू। के कहतै? हे तेरी बाप का की हम देखै छी। तोरा देतै। एना सुनू ने, कहै छियै बाबू दए कहै छियै बाबुए वाला। 6 महीना पिन्हने रहियै आ सेहो देलियै, केहन फिट करै छै। तै तोरा समझी न छियै। तऽ फेर एना करै जे हर मास उठबै के देलक माछ खेतै, ओकर बेटी कहै छै जाबे ऊ नहि खेतै ता कोइ नहि खेतै, जिम्मेदारी चलि जेतै। रुसल छै ताहि दुआरे। रुसल छै तऽ घर मे चलि जेतै, दू घर बेसी से खेतै। जेबै समधी? कतऽ जेबै गाड़ी? बैलगाड़ी क्या देब? नहि, हम कतौ नहि जेबै। अहाँ जेबै कतौ? आन गोरा कते कहि दियै तऽ उड़ि गेल रहे। हे तू बात तू भेज। बोली छै के ने बात बजै म्या मैं बात तक तऽ बहुत ए, चुप चुप रहि चुप गेल। बागे ओते गिरल नहि छै, हम बैठे रहै छी यहाँ बीच। तोरा कतौ नहि रानी माँ के कतऽ हम बुझै छी। यहाँ ने यहो ने हमर नाक राखै छी। केना करे राखै? तलाश ने सोच भए जाइ छै तऽ एहिना मे नाक राखै छै। नहि तऽ हम तऽ गेलियै नहि खाइ लए। ओ आइ दिना हर बाज उठै छै खा नहि जेतै। अरे ये ले, ठीक छै तऽ खाना खेतै ओहिसँ पहिने छुछे थाली दए देने छै हमरा। जब तक हमर बाप नहि खेतै कोइ नहि खेतै। हाँ, उ सही। एकर बाप कथी छै, प्रधानमंत्री राष्ट्रपति छै? अनकरे धन पर खाइ छै, अनकरे भात खाइ छै, आ उनटे जिम्मेदारी एक लेतै। बेर एकटा गाछी भेल। एक बेर टका हम अथी मे राखने छी। लता में गाछ जानलियै? हमरा जा दिअ। करू नहि करू, खाना खा लिअ। एतना एहिना होइ छै, 4 गोर मे एहिना होइ छै बाबू। कते हमरा 4 दिन छोड़ियो दही ने जाइयो। एगो कतऽ जेतै? तऽ जा नहि होइया। हम कतऽ जेबै अपन घर छोड़ि कऽ? कतऽ जेतै? हम जइए। तऽ के जेतै? हम जइए। चलि जो हमरा ससुराल आबऽ। तोरा ससुराल हम चलि जइए। चुपचाप ई तऽ अपना बेटी ले धरल छै, हम तोरा ससुराल चलि जइए। हम चलि जेबऽ तऽ कृष्णा। ककरा अगर भाय? हँ, ओकरे लार दिन ई जेतै आ ऊ एतै, कतबे खेल करै छै। कहियो खाली नहि हेतौ। तोरो एक कहबो ने, कभी बेटा भागे कहै छै कि कहियो तोरा अरे कहियो तू गिनै छी हमर ससुर के? सास ससुर ससुर तोरा कहियो ने पर चढ़ देतौ। फेर जे भेलै भए गेलै। एक राति मिलानी से सब गोरा यौ, हमर गप सुनू। गनल गुथल 4 गोरा से 5 गोरा आँय? एतने गोरा में कर आते कहियो उठलै गा? नहि उठतै, लेकिन तोहर बहुरिया कतऽ रहे एखनी जाके बैठल? कतऽ रहे? मिलानी सन। कतऽ रहे जाके बैठल? ओ काका नहि छौ जकरा से मुदा चललो 6 बरस? हँ, तऽ की करतै लोक? तते तार ऊपर चढ़बै बढ़बै चलै छै ओहिठिना। ओकरा चढ़ेने से कोन फर्क पड़ि जेतै हमर? से नहि करी, इज्जत प्रतिष्ठा अपनो के ने घिनै छै। ओ इज्जत तऽ तोहर ससुर के जा रहल छौ जे बेटी दुआरि पर नौकरी कए के खाइ आ छै। उ हमर घर गिरल जाय के उठना बज देतै तऽ नहि जेतौ? कोइ नहि कथी लए? पतियेतै बुआ रे, कोइ कथी नहि लए? पतियेतै। के कथी नहि लए बुझै बस, छै? कोइ नहि बुझतै। जकरा अंगना कोन ना बात। उ गोर लगे छौ, मुँह कर कनि समर तू तो हमर बड़ पसंद कले छै। कोनो भात बहुरिया के मुँह समझ कोनो भात लेतै। एकरा जे छै से आइ दू कतऽ जेतै एकरा बाबू? पठा रह न दै, कतऽ जेतै? आ रहतै तऽ इज्जत से रह आ गाय माल के कुटी ना संग रे, खैबो कराबू छपड़ा के भागि जेतै। खाइ छौ? हँ। अखनी हमरा के भुखले छै, बाप भुखले छै। खा भए खा भए एतबे लए कऽ बैठल छै, कथी छियै? खा ने दे। ए, हमरे धन सम्पत्ति सब भऽ गेल। खा ने दे। मिलाइ दे, हमरे से हमरा भुखले रहतै, हमरा भुखले रहबै। खा न दे, खा दे। एते कथी करतै? ठीक छै, हम तऽ बैठल छी खेबै ने, ई की खेतै? ए, के? हम तऽ खाइ खाइए सुसे तालिया घर में जाकर यह यह माछ के पूछ लेना छै। से छै के रे माछ? बाप जनम नहि देखने छै माछ। बाप जनम नहि देखने छै माछ। अब हे माछ के लिए राधा बाप जनम नहि देखने छै। चलू खा। आब नहि आब नहि रहलै खाय वाला मे, काटे काटे नहि खा भैया। दुश्मनो के एना करै छै खाय पिए। दालि भात तब लदारि देने छै। भुखाल रहि जाब हौकिए देलकै। भैया हम एक एक दुए पीस नांगरि तांगरि छोड़ि देने छै ने तऽ जमुए होक देलकै। की छै तऽ राछत। दे देखी केहन छै, खाइ छै कते। हे कुम्हरवा पेट छै ने, ओ बाहर आबै छै। हमरा भी एहन देह छै तऽ एतने खाइ छै रे, ओ तऽ वादा नहि चले। खा दे बाप। सौंसे कुकर के भात घरो भाजा और 2-4 साल 5 साल जीते ने तऽ नीके ई हेतै। तऽ हमरा लेल काले भेल फेर जाइ छै। शिवो उठा के लाते फेर यही ना। ककरा? खेत छै ना 10। एगो 12,000 पेंशन उठै छै ओकरा। ओहिसँ दुना ओहिसँ 3 लाख ओ खाइए लै छै तऽ ओ पेंशन से हेतै? खा ने दै, ई 12 पेंशन तऽ हमरा टेंशन देना चलि रहल छै, ओकरा हटा दे। चारियो दिन खाते ओकरा विदा कर। जय जमुना कर दी शुरू छी। अपना से हम कहबै। तब हेतै। ए बुढ़िया, भात नहीं आवते, दुआरे पे खेबे। आ चत्या दही, चत्या दही बहुरिया का। न तो अपना से मार लगबो तो दिया पर चाम मदर जेतो। सिंह में बुझले। तेल लगा लगा माटि लगा लगा तैयार केने छी तोरो रे खाना तोरे चढ़ायल हान छी आब। अरे ओहि दिन में तो कहली धिया पुता छै नहीं एकटा बुझै छै। पुतोह या। एकटा पुतोह। हमे रहे एक दिशा में लेकिन तोरा दुनू ससुर पुतोह रहे एक दिशा गिनै कथी छै खातिर इज्जत प्रतिष्ठा नीलाम होइ छै। अखनी की अछि हैं? बिक्री अछि हँ। अखनियो तऽ आब हमरे पर लागि गेल छै, आब नहि छोड़बो ओकरा। चलि गेलौ पर जेहा घर खुले छै वहाँ खसै छै बाप। तहिना खसल चल जाइ छी। आब ओकर बाप आबि कऽ एहिना सोझे हीरो पर पहला हमरो खेब जो छोड़ दे। सब भूख सब नहि आवत तऽ खाना। जा आबै छी जा। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।